सुनिएगा गौर से। अरे दारू पी के हम मर जाए, बोतल दान करा दिहा। जरूर दान कर देबा, चिंता नहीं करा। आ खासी पाठी ना मिली तो तो की अब तू के कटवा दिहा। जोरा बोतू कटबे बा, जोरा बोतू। ए, भैया रे, एक बात बताओ अहाँ के। अरे देखियो, आज खुशी के दिन छै, बुझलियै? हाँ। आइ होली मुबारक हो, बुरा न मानो, होली है। हाँ, बुरा न मानो, होली है। आज जम के पियेंगे आ पूरा जम के जोगिरा करेंगे। भाग गेबा जम के, कोई नहीं रोकते थम के। मांस खाओ, मांस खाओ भाई। ला भैया रे, ला। आलू मांस खाओ, अहाँ सब मांस खाओ। एगो पीस हमरो दीजिएगा काका। अरे 3 किलो हाँ। मांस अपना पुतोह के दऽ के एलियन, पता ये? अरे तोरा सबके अगर खाए के तो मांस, तू हमरा घर पर चली। ए तब तब मजा आ गया। सबके, हाँ। हम अपन कनिया के तब के किछु नहीं दिए है मांस तास कीन के। भाग बाप के अलुआ भाई, छोड़ भाई कनिया के। अरे हमरा बताइया, तू खाइयो लिया आ बाटी में लइयो चाहिए मारा पाई। काने छी? यो मनसुखा भाई, मनसुखा भाई, यो किया काने छी? कहिया भैयारी, हमरा बुढ़िया के बड़ याद आबै या होली में। बुढ़िया खस्सी के मांस बना के दै छलै से बुढ़िया मरि गेलै। एकर तऽ दोसरे नाटक चालू भऽ गेलै। याद बैठ गेलै होली के दिन। बाप के अलुआ याद पाए आबि जाए। केना ने औतैया? बात हे भाई, थित वाला बात बात, थित वाला। कथी? बुझलियै थित ने? वाला? ई परथित वाला बात छै। आय आय रो, 10 साल एकरा बहू के मरला भऽ गेलै, आब जाके एकरा बहू के याद एलै। तऽ होली में मरलै तऽ होली में याद नहि औतै? कोनो वाह भाई, हमरो तऽ बहु मरला, हमरा कहाँ याद आबै? जो भाई, चितरा के जटा गेलै हमर बहू। चा भरि गांव खोजलियै से मर्दबा कतौ नहि मिललै। कतौ जाकऽ केकरा घरे घुसि गेल है, की करे है, नहि करे है, से नहि जाय। आइ होली सन के दिन में कतौ जाकऽ रहि गेलै। हँ, देखै छियै, ये धोतीपुर वाली छियै? अरे कछुपुर वाली, की भेल? अतै छियै ये बहिन? आइ होली के दिन है तऽ की करैया बना तऽ कनि कहले जाइ छी दियादनी से रंग खेल लै छियै। साँझ नहीं जाय खेल लगे, लोग दिन नहीं अबै छै खेल के, हम अबै छियै। अखन पूरा दिन बाकी है। हैप्पी होली ये हाँ, दियादनी। हैप्पी होली। ये धोतीपुर वाली, हैप्पी होली। रुको रुको रुको, गाँव के लगबै छी। हमरा तऽ सबके लगाए देने छलै, तब कथी लगबै छी? ना तैले लगबा तऽ नहीं लगा देब। अच्छा, कोई बात नहीं। हैप्पी होली कछुपुर वाली। हैप्पी होली, हैप्पी होली। गई मिया गई। हाँ, ये प्याज है भाई, पतिया देखो छी, अते प्याज किया छी? हमर ससुर 3 किलो मांस लेलकिया। 3 किलो मुर्गा लेला अहाँके हाँ, ससुर? तब बनबी छियै, देखियौ ना। बुझ कतऽ निकलि गेल। आइ तऽ ये अछि ने रखाब, ओना तऽ होली के दिन है, की की करबै? आ ये कहली की, एम्हर हमर घर लागे देखलियै या? ये माँ के घर वाला के कहाँ देखलिया? ये की दिन कहै छी, की कहै छी, मर्दवा लापता है घर से। भोरे से पता नहीं कहाँ गेल है, नहीं गेल है, से नहीं जाए। ये। आँय, अहाँके घर तऽ इहो 3 किलो मांस आनि कऽ भेजल अहाँके ससुर। हमरा घरे कुछो नहि एलै, पुआ बनेलै ने चिकन मटन, कुछो नहीं एलै ये। आँय, आया कहियौ ने। साया तऽ कमाया तऽ लैती ना मांस, आँय? की कहै छी, की कहै छी, परेशान छियै मनसा से होली के दिन में। पता नहीं पी खा कऽ कतऽ बोल रहल है, नहीं बोल रहल है, से नहीं जान। तऽ खोजती ओइसे नहीं ये, कथी कहे, होली के दिन पीने खैने तऽ घर न राखब समेट के आ, खिया पिया के आ। की कहै नहीं तऽ छी? भागत नहीं होली के दिन में। इएह सबके दुआरे हमरा मन करै छल कि जाइ छी होली में नहिरे चलि जायब, लेकिन मनसा जाय नहि देलक। खैर, अतऽ तऽ होली बा- खेल लेली। अतऽ ये नीके बढ़िया जकाँ। अलिया तब ने हमरा जन होली होली खेल लेलिया। से तऽ बात छै, नीक नीक बात छै कि अपने सासुर में होली खेलली, लेकिन मर्दबा से हमरा देखै टेंशन होइया ना एहन के। हमरो बुढ़ा जन निकलै सखिन तक लनी अलिया, तेने मासु बन बिछलिया। अहाँके बुढ़बा? हाँ। अहाँके बुढ़बा कहाँ गेलियै? जाने गेली ला, पता भेलै कतै कहाँ गेली। दैया बुझ, भरि गाँव तब ताकि के एलियै, कतौ नहि देखलियै मनसा के, कतौ नहि। आइ पता नहि कतऽ गेलियै, एम्हर तऽ नहि आयल नहि। खोजियौ ना वही समय होइत। खैर, कोई बात नहि, बढ़ि जा जा। जाइ छी, देखै छी कतौ कतौ। देखियौ। आखिर कतऽ जाके ककरा घरमे घुसल अहाँके, देखै छी हम। ठीक छै। हाँ, जा। कोन करम लागल जे हम ससुरारी एलो? सोचने छलो जे ससुरारी में जाब तऽ मान दान हैत। लेकिन ससुराल में आबि के दोसरे बात भऽ गेल। सारि के रंग लगा देलियै पटक के सरोजनी के, से खातिर हमर साला उठा उठा बाजार के पटक के मार लगा। एहन करब हम जिंदगी में नहीं करब। कहाँ जाइए देखै ला हम? की यौ, पाहुन छियै? बुझ आइयो पाहुन, अहाँ एतऽ बैठ कऽ किया कानै छियै? किया नहि कानू? अहाँके ई गाँव छोटापुर या छोटापुर? अरे चोटापुर नहि, चुनापुर। चुनापुर? चुनापुर। रे ओकर नाम छोटापुर हेबाक चाही। से किया? से किया, कियाकि एहि गाँव के जते आदमी है ने सब छोटा है। छोटा है, केहन बात कहै छियै? की भेल अहाँके? केला कहने छी अहाँ? की भेल रे, साली के जब पटक के रंग लगा देलिया सरोजनी के, ताहि खातिर हमर साला उठा उठा पटक के मारला। तऽ केकरो घरवाली के अहाँ पटक के रंग लगेबै तऽ की अहाँके ओ छोड़ि दे? रे होली में के नहीं रंग लगावे है? हाँ सार तऽ सरोजनी। तरीका से रंग लगाबै होय, बुझलहुँ? खैर पाहुन, ई सब बात छोड़ू, हम अपने दूसरे बात से परेशान छी। कोन बात? कहलहुँ ने हमर घर वाला के देखलियै या? अहाँके घर वाला के? हाँ। रे अहीं घर वाला के सने दारू पी लिया, अहीं के घर वाला बा जबरदस्ती दारू पिया देला। गई मैं गई, हमर घर वाला अहाँ के दारू पिया देला? बुझा आई मनसा के देने छलियै हम माउस ला पाई कि माउस ला कहिया बस से पैसा कहाँ के दारू पिया देला? तो है कहाँ मनसा, है कहाँ? रे वो तो पिए ये दारू। कत? चूना लाल बुढ़वा सने। ओ चूना लाल बुढ़वा संगे दारू मनसा पी रहल है। आब देख देख ये मनसा बड़ तू दारू पी ना, आब दे कनी, आब दे तोहर तो आब खैर नहीं, दांत तोड़ देबो तोरा हमरा, आब दे कनी। आज का बता, आज का बता, मुंह से नहीं रे भैया, मुंह से नहीं रे। आज का बता, आज का बता, आज का बता, आज का बता, मुंह से नहीं रे। घुस गल बिल में खींच नहीं रे, बोला हाय रे हाय रे हाय। छोटका आलू बड़का आलू आलू रे आलू, आ पेट में का बउआ बोले बाबू रे बाबू, बोला हाय रे हाय रे हाय। अच्छा तो मनसा अत पैसा के दारू पी के खूब मौज कर रहल ये नै? आ ई सब केहन ठकहर, हमर घर से दारू मंगा मंगा सब पिए हा आ नचे हा गबे हा, हमरा घर में कुछ हो या नहीं हो, लेकिन हम ही छिए, हम ही छिए था कुछ तो। हाँ, रुक तू खाली। चले रे हे कनिया मारे छौ, कनिया, ई की करले? हा ई सब तो चुपे रहत, हमर दवा पिए है दारू त मौगी एहने मारे है झाड़। आना आना। झाड़ू फेंको। कथी भेलै? अरे झाड़ू झाड़ू फेंको ना पहले। कथी भेलै से? झाड़ू फेंकू ना कनिया। तोड़ देला ई झाड़ू उठा के जे झाड़ू के डांट लगे या हम मार रहल छी से, एहि के बारे में पता ये? की? पता ये नहीं पता है, नहीं पता है। अरे विष्णु पुराण में लिखल छै हाँ। कि झाड़ू लऽ के सै के मारतै हाँ। तऽ अहाँके पता ये कथी में जन्म हेतै? भैया कथी में? सुगर में, सुगर में, सुगर में जन्म हेतै। सुगर में जन्म होतै? ओ तब तब सब नहीं मारबे। ताहि दुआरे कखनो पति के झाड़ू लऽ के नहि मारे के चाही। अति पति प्रेम परमेश्वर होइ छै। कनिया झाड़ू लऽ के किया मारै छै? गोर लागू, गोर लागू, गोर लागे, गोर लागू कनिया, गोर अरे चित्रा लागू। पुराण में लिखल छै कथी? कि सै के लाइत लऽ के मारतै। कथी पुराण में? चित्रा पुराण में। चित्रा पुराण में। कथी लिखल छै? अरे लिखल छै यह कि सै के जे मौगी मारतै लाइत लाइत लऽ लऽ के, के। हाँ। ओकरा पिलुआ में जन्म दै है। नेंगरुआ पिलुआ में, नेंगरुआ पिलुआ में। अहाँ चाहै छी गंदगी में अहाँके जन्म हुए? अच्छा। नहीं नहीं, गोर लागू, गोर लागू। कोनो पुराण में इहो लिखल छै, अगर सै के बोतल लऽ के मारे है तऽ रावण में कहने जन्म है। घोर अनर्थ करै छी अहाँ तऽ। नाला नाला हाथ धो, हाथ धो। धो लिअ। बहुत बड़का पाप कर रहल छी अहाँ। हाथ धो। दारू है। दारू है तऽ की भऽ की गेल? भऽ गेलै, की बोले, शुद्ध भऽ जायब, शुद्ध भऽ जायब। ओ तऽ लऽ के नहि मारियौ से के, बुझलहुँ? कैला? बहुत गलत बात है। अरे वाह, तोड़ तोड़ देला। पति परमेश्वर, लेकिन ई सब कथी छथिन? आय लाज शरम होइ छै कि नहि हिनका? कहै छै, कहू तऽ, हम अपन सिया के भेजने छली कि जाइयो हे, मांस कीन के लेने आ, बनायब घर में, होली के दिन है, खायब पियब। लेकिन नहीं, सब कोई बैठा के सुधा बुधा के बहला फुसला के देखै छौ, दू दू गो दारू के बोतल मंगा के चखना के साथे आ पी रहल छी। पैसा कहिया, पैसा कहिया? काकल के दारू मंगवेले। ओ तानी कि सारा दारू वही के पैसा के हो? फँसि गेलियै। फँसि गेलियै दुनू गोटा। ताहि दुआरे सावधान रहैके है। शरम नहीं आवे है कनिको? शरम नहीं आवे है? अपना घरे 3 किलो मांस किन के दऽ एलै या कनिया के हाँ, कि लिए कनिया बनावा हाँ, खा। हम तऽ दऽ एलियै हाँ, 3 किलो। आ दोसर सुधा बुधा के पैसा ठेक के दारू पिए छथिन। अरे होलिये है, पी के मन से तऽ अपना पैसा से पियथिन ना कि दोसर के पैसा ठेक के? लाज शरम नहीं होइ छै? अरे चुप रहो। हिनका जानै छियै, इन्ना टक करथिन, खरा बहु के याद दे पीली हम नहीं मार बाहर धऽ कऽ। केहन छियै, केहन छियै? अकलेल बकलेल, सब दिन के बकलेल रहिए गेली। लाज शरम कनिको नहि होइ है, ज्ञान नहि है मार देलियै तऽ। अहाँ के जब हम भेजली मांस लऽ कऽ या, तऽ अहाँ मांस लै ला जैती, सीधे लऽ कऽ घर जैती, लेकिन की केली? आँय? दारू आ मंगा। राक्षस सबके कहा कहा मान कऽ वा दारू कीन कऽ देले, सब बैठ कऽ पी रहल है, मजा ला रहल है। आँय? यारी, निकलू, निकलू ओतऽ से। मुन्ने के झाड़ू लऽ कऽ झाड़ि दिअ। आब ने, आब ने, यहाँ झाड़ू लऽ कऽ तोरा सबके झाड़ि दै छियै। बुढ़बा बुढ़ौरा सब कहीं के बूढ़ भऽ गेला, सबके नाक लगले है के। आँय मनसा, केहन भऽ गेला, केहन भऽ गेला? कनिको ज्ञान नहि ह। होली के दिन में केकरा घर में माछ मांस नहि बनल होतै? केकरा घर में नहीं होतै नीक निकुत बनल? लेकिन अब हमरा घर में आँय जने अनदिन आते नहीं, होली के दिन की कुछ बनलै? आँय, ताहि दुआरे कहै छी, कभी भी बुद्धि से काम लू, एना केकरो बात में नहीं ये चलि आओ। आँय के सब्सक्राइबर बाबू, सही है ना कहलियै? आँय सुधा बुधा, एकर मतलब की कोई ठेक फुसला के कुछो भी करवा लेतै? आँय कहियौ तऽ, लेकिन की करबै? अरे होलिये के दिन छै तऽ अपना अपना मतलब घरो दुआर में देखू आ पीहू खाय के मना सदु से एनी ओनी कऽ दियौ, की लागल छै? लेकिन दोसरे के चाहते बहला फुसला के कोनो भी चीज के खर्चा करवा लू पैसा, ई नीक वाला बात छै? उहुं, ई किनो नीक वाला बात नहि छै। एना नहि करब। हमर सिया का सुधा बुधा नहि बनब तऽ कोई फायदा उठा लेत अहाँके भोलापन के, ताहि दुआरे कहै छै। और हाँ, एकटा और बात, एहन दारुओ नहि पियब, नहि तऽ मर्दबा पीतै दारू तऽ मौगी एहने मारतै झाड़ू।